आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन हबक्कुक नामक पोथी के क्रमबद्ध अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के तेसर अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 18 पद धरि देखब। तहन आउ आजुक अध्ययनक आरम्भ हमरा सब एहि पोथी के 7 पदक पढ़ि कऽ आरम्भ करब। हमरा संगे अहूँ अपन पोथी के खोलि लिअ आ देखियौक। हम कुसानक डेराक संकट में देखलहुँ हेँ आ मिद्यानक तम्बू काँपऽ लागलिक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम हबक्कुक पोथी 3 अध्याय के पद 7 में। अहाँक स्मरण होइत जे ई मनुख मूसा मिद्यान में गेल रहैत आर ओतऽ ओ किछु कालक लेल रहल छलाह। और अब एहि बातक ऊपर किछु विद्वान विश्वास करैत छथि जे फिरौनक बेटीक बेटाक रूप में मूसा किछु कालक लऽ कऽ इथोपिया सेहो गेल छलाह। और इएह बात बहुत विद्वान सब अपन अपन अभिव्यक्ति में कहैत छथि। ई तऽ कोनो रिकॉर्ड नहि अछि, मुदा एहि बातक कोनो रिकॉर्ड नहि भेटैत अछि। मुदा किछु विद्वान एहि बातक खोजबीन कयने छथि आ हुनका सभक विश्वास छनि। हमरा सब जानैत छी कि जे ओ सब वचनक पक्का छलाह और अपन कर्तव्य में सेहो पक्का रहैत, अर्थात ओ सब कोनो बातक एम्हर ओम्हर कऽ के नहि बतबैत छलखिन, मुदा परमेश्वरक वचनक अनुसार आ परमेश्वरक वचनक मजबूतीक अनुसार ओहि बातक बता रहल छथि। हमरा लोकनि एहि बातक सेहो देख सकैत छी प्रेरितक पोथी 7 अध्याय आ तकर 22 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। आब हमरा लोकनि अगला पदक देखब। एहि बातक अहाँ देख सकैत छी हबक्कुक पोथी 3 अध्याय के पद 8 में। हे प्रभु, की अहाँ नदी सब पर रिसियाल छलहुँ? की अहाँक तामस नदी सब पर भड़कल छल? बढ़ि कऽ की अहाँक जलजलाहट समुद्रक ऊपर भड़कल छल? आ जहन अहाँ अपन घोड़ा पर आर उद्धार करऽवला विजयी रथक ऊपर चढ़ि कऽ आबि रहल छलहुँ हेँ। ई पद इसराइली के धियापुताक लेल अछि जे लाल समुद्र पार कऽ गेल छलाह और यरदन नदी के सेहो पार कऽ गेल छलाह। परमेश्वर पानिक हटा कऽ हुनका सभक लेल बाट बना देने रहथि। ई तऽ बड उच्च स्तरीय भाषा अछि। ई बड नीक आ सुन्दर भाषा अछि आ जे हुएक ई तऽ हिब्रू कविता के एकटा महान अंग थिक। एहि पोथीके महान विद्वान अर्थात पवित्र पोथी बाइबलक महान विद्वान एहि बातक एक मत भऽ कऽ मानैत छथि कि हिब्रू काव्य शैलीके ई एकटा महान नजरिया अछि और यह बात ओहि सभक उजागर कऽ दैत अछि जे परमेश्वरक नदीसँ नाराज नहि छलथि, किएक तऽ ओ बाटक छेक देने रहैक। ओ तऽ ताल समुद्र खोलि देने रहैत जाहिसँ लोक पार कऽ कऽ जायक, आर ओ एहि बातक यर्दनक पार करबाक कालमे सेहो कयने छलाह। अहाँक धनुख खोलीमे सँ निकसि गेल, अहाँक दण्डक वचन सफलक सत भेल छल आ धरतीके नदीसँ चीर देलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी हबकुक पोथी 3 अध्याय के पद 9 मे आखिरीमे लिखल गेल अछि सेला। हुनक धनुखक खोलीमे सँ निकालि गेल छनि, अर्थात हुनक धनुख खोलीमे सँ निकालल गेल छनि। गोत्रक शब्दक अनुसार ओ सेला शब्दक साथ परमेश्वरक अपन बाचाक नीक बता रहल छथि। अर्थात एहिठाम हबक्कुक एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि, परमेश्वर अपन सब बातमे अखनो ओतबे पक्का छथि जतेक पक्का ओ इब्राहिमक संगे छलाह। अपन वादाके अपन लोकक लेल विश्वास करियौक, ओ पूरा करतथि। हमरा ऊपर सेला शब्दक अर्थ होइत अछि अहाँके पुनः बजाबैक, अर्थात अहाँके पुनः बजबैयाक आवश्यकता अछि। आर यह बात हुनका जगा देत सेहो रहैक। आर ओ सब ई सुनबाक लेल आयल छलाह जे परमेश्वर बाजि रहल छथि। ओ कहियो धरती पर नदीसँ नाराज नहि भेल छलाह। की अहाँ कहियो एहि बातक ऊपर विचार कयलहुँ हेँ जे कोनाक परमेश्वर धरतीक नदी पर सँ एम्हर ओम्हर फाँका कऽ देतैक? नदी तऽ बड्ड नीक अछि, हमरा जकाँ वा अहाँ जकाँ नहि। एहि धरतीक ऊपर एहिठाम बड्ड ऊँच भाषाके नीक चित्रण कयल गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी एहिठाम हबक्कुक एकटा उच्च शैलीके भाषाके उच्च चित्रण कऽ देने छथि जे परमेश्वरक महिमाके उजागर करैत अछि। हमरा लोकनि अगला पदके देख सकैत छी, पहाड़ अहाँके देख कऽ काँप उठल, अन्हार और जल प्रलय निकसि गेल, गहीर सागर बाजल उठल और अपन हाथक अर्थात अपन लहूक ऊपर उठेलथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी हबकुक पोथी 3 अध्याय तकर 10 पद में। और जहन मूसा सिनै पहाड़क ऊपर व्यवस्थाक अनबाक लेल गेल छलाह तहन तऽ पहाड़ काँपऽ लागल छलैक आर इसरायलीके धियापुता डरा गेल छलैक आर ओ सब पहाड़क नजीक नहि आबि रहल छलाह। ओ सब नहि चाहैत छलाह जे परमेश्वर हुनकासँ गप करैत। ओ सब वास्तवमे डरा गेल छलाह। ई पद सब तऽ एहि तस्वीरक पेश करैत अछि, एहि तस्वीरक प्रस्तुतिकरण करैत अछि जे परमेश्वर प्रथम अपन लोकक कोना कऽ छोड़ौने रहैत, अर्थात इसरायलीके। हमरा लोकनि एहि बातक अध्ययन जहिया पंचग्रंथक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ बड़ विस्तारसँ कयने छलहुँ हेँ। बीच बीचमे एहि बातक हमरा लोकनि स्मरण करैत रहै छी। सर्वप्रथम परमेश्वर इब्राहिमसँ वाचा बान्हने रहैत आर ओ बड सही वर्णन बान्हने छलखिन आ तकरा बाद परमेश्वर मूसासँ वाचा बान्हि लेलथि जे ओ इसरायलीके धियापुताके मिस्रक गुलामीसँ बचा कऽ लऽ जेताह आर ओ वाचाके बान्हि कऽ नीक भलाई कयलथि। ओ हुनका सभक छोड़ौलथि जिनका ओ बाजने छलाह जे हम अहाँ सभक छोड़ायब। और पद 11 में हमरा सब यहोशूक लगमे आबै छी आ हम एहि बातक लऽ कऽ आश्वस्त छी जे एहिठाम अर्थात पदार्थक पाथरिक जकाँ यहोशू छथि, मुदा जेनाकि हम पहिनहियो बाजने छलहुँ हेँ। एहि बातक बताओल गेल अछि कि एहिठाम यहोशू बड स्पष्ट मनुखक जकाँ, साफ मनुखक जकाँ परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ छथि, जे एहि सब लोकक नामक स्पष्टतामे लिखल नहि गेल अछि, किएक तऽ जोर तऽ परमेश्वरक काजक ऊपर देवल गेल अछि। किएक तऽ जोर परमेश्वरक काजक ऊपर देवल गेल अछि, मनुखक काजक ऊपर जोर नहि देवल गेल अछि। अहाँके उड़ैवला तरी कलाबक इजोत सँ और अहाँके चमकीला भालाक भलक इजोत सँ सूरज और चन्द्रमा अपन अपन स्थान पर ठहरि गेलाह। हबक्कुक पोथी 3 अध्याय तकर 11 पद में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि, अन्यथा दोसर दिन पढ़ि लेब। सूरज और चन्द्रमा अपन अपन निवास स्थान पर ठहरि गेलाह, अर्थात ठहरि गेल छथि। और ई बात तुरंत यहोशूके विषयमे कहैत अछि। हुनक बातक हमरा लोकनि देखैत छी कि ओहिठाम इजोतसँ और तीरक चमकसँ ओ थमि गेल अछि। दोसर शब्दमे सूरजक चमक चमचमाइत भावक जकाँ लागैत अछि, मुदा ओ रुकि गेल। अहाँ तामसमे आबि कऽ धरती पर चलि निकसलहुँ हेँ, अहाँ जाति जातिके क्रोधसँ नाश कयलहुँ हेँ। हबकक पोथी तकर 3 अध्याय तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। आर जश्न परमेश्वरक अपन लोकक ओहि भूमि पर राखेलाह जो हुनका सभक ओतऽ रखलाहथि, आर अम्मोनी सभक बाहर कयलाह, किएक तऽ ओ सब जे पाप अपन जिंदगीमे कयने छलाह, अम्मोनी एकटा ओहि भागमे छलाह जतऽ यरीहो रहैक, आर एहि सभक अन्त गुप्त रोगक कार्य भऽ गेल छलनि। परमेश्वर हुनका सभक ओहि भूमि परसँ बाहर कऽ देने छलाह, किएक तऽ ओ सब समस्त मानवताके प्रभावित करबाक हेतु काज करैत छलखिन। ओहि कालमे हुनका सभक बीचमे ई आम बात रहनि। अहाँ तऽ अपन प्रजाके उद्धारक लेल निकसलहुँ हेँ, हाँ अपन अभिषिक्तक संगे भऽ कऽ उद्धारक लेल निकसलहुँ हेँ। अहाँ दुष्टक घरक माथाके घायल कऽ कऽ हुनका गलासँ नेब धरि नंगा कऽ देलहुँ हेँ। ए सेला, एहि बातक हमरा लोकनि हबकुक पोथी 3 अध्याय तकर 13 पदमे देखै छी। आब एहिठाम प्रश्न अछि जे अभिषिक्त एहिठाम एसायाके कहल गेल छनि कि इसराइलीके, मुदा हम व्यक्तिगत रूपे एहि देखैत छी जे ई पद मसायाके दिस इशारा करैत अछि। ओ अपन लोकक उद्धार करबाक लेल अभिषिक्तसँ जकाँ कयल गेल छथि, अर्थात अभिषिक्तक संगे निकसल छथि, किएक तऽ ई बात प्रभु यीशु मसीहके दिस इशारा करैत अछि। प्रभुके एकटा महान भक्त, पवित्र पोथीके एकटा महान ज्ञाता अपन अभिव्यक्तिमे एहि बातक बाजैत छथि। ओ उद्धारक लेल अभिषिक्तक संगे निकसल छथि। ई तऽ प्रभु यीशु मसीह थिकाह जे समस्त मनुखक जातिके उद्धार करता छथि, आर ओ अभिषिक्त सेहो छथि जे मसाया थिकाह। ओ बाढ़िके मुखक घायल कऽ कऽ दुष्टक नाश कऽ दैत छथि। एहिठाम नेवक हिलेबाक विषयमे बाजल गेल अछि जे सेला शब्द अछि, आर जहन एहिठाम अभिषिक्त शब्दक प्रयोग कयल गेल अछि तहन संगीत अपन बड ऊँच पराकाष्ठा पर चलि जाइत अछि। एहिठाम हबक्कुक हुनक बड़ाई अपन लोकक उद्धार देबाक लेल कऽ रहल छथि, अर्थात एहिठाम हबक्कुक हृदय परमेश्वरक प्रति धन्यवादसँ भरल छनि, ओ हुनका धन्यवाद दऽ रहल छनि। ओ मूसाक संरक्षणमे अपन लोकक मिस्रसँ छोड़लथि आर हुनका सभक वाचाक भूमि पर आनि कऽ राखि देलनि, मुदा ओ की काज यहोशूक हाथमे करौलथि। मुदा ई सबटा काज बड सबटा बातक लऽ कऽ परमेश्वरक बड़ाई कऽ रहल छथि जे परमेश्वरक काज रहनि। हुनक अपन निजी प्रक्रिया किछु नहि छलनि, बस परमेश्वर हुनका आगाँ कयने रहथि। आ हुनक योद्धा सभक माथाके ओकरे बर्छीसँ छेदलहुँ हेँ, ओकरा तितर बितर करबाक लेल बबंडर आर अहंकारक जकाँ अयलहुँ हेँ, आर दीन लोकक घात लऽ कऽ आर मारि देबाक आशामे आनन्दित छलाह। हबकुक पोथी 3 अध्याय तकर 14 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, एहि पदके पढ़ैत छी। अर्थात ओ सभक मनमे नीक गप नहि छलनि। हबकुक पोथी 3 अध्याय तकर 16 पदके कने देखियौक। अहाँ अपन घोड़ा पर सवार भऽ कऽ समुद्रसँ जल प्रलयसँ पार भऽ गेलहुँ हेँ। ई तऽ परमेश्वर छथि जे अपन वाचाके नीक बना रहल छथि, आर ई तऽ हुनक सभक लेल उद्धार छथि वा हुनका सभक हेतु उद्धार रहैत। आर आब हमरा सब भविष्यवक्ताके प्रतिक्रियाके लगमे आबि गेल छी जे ओ एहि बातक लऽ कऽ की प्रक्रिया देने छथि। हम तऽ खाली एतबे बाजि सकलहुँ हेँ, अर्थात एतबे बाजब वा एतबे बाजि सकलहुँ हेँ जे एहि छोटटा पोथीके मान्यता आर सत्यताक ऊपर केओ सवाल ठाढ़ नहि कऽ सकैछ। हाँ, ई भऽ सकैछ जे जाहि तरहे एहि पोथीके प्रकट कयल गेल, अर्थात करबाक आवश्यकता छलैक, ओहि रीतिसँ एहि पोथीके प्रकट अखन धरि नहि कयल गेल अछि। किछु विद्वान सब जरूर एहि बातक प्रयास कयने छथि कि एहि पोथीके ओहि तरह प्रकट कयल जाय जेना कि वस्तुतः एहि पोथीके प्रकट करबाक अवस्था छलैक। आर ई तऽ परमेश्वरक वचनके महारथ थिक अनुच्छेदमे सँ एक अछि। हम अहाँके एहि पद सभक मान्यता आ तकर मिठासक ओर लऽ जा रहलहुँ हेँ। सत्यताके कोनो तरहे आवश्यक प्रकट कऽ रहलहुँ हेँ। ई हमर आवाज अछि, ई हमर स्वर अछि, ई हमर प्रयास अछि। जे महान बात एहिठाम यैह थिक, ओ तऽ प्रभुके छथि अर्थात प्रभु एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छथि। हबक्कूक निश्चल प्रेम, ओ की छलनि? हबक्कूक के निश्चल प्रेम। ई सब सुनते हमर कलेजा काँप उठल, हमर ठोर थरथराबऽ लागल, हमर हाड़ सब सड़ऽ लागल और हम ठाढ़े ठाढ़ काँपऽ लागलहुँ हेँ। हम शान्तिसँ ओहि दिनक बाट जोहैत रहब जहन दल बान्हि कऽ प्रजा चढ़ाइ करत। हबक्कूक पोथी 3 अध्याय तकर 16 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम ओ एहि तरह बाजने छथि कि सब सुनतैये हमर कलेजा काँपि उठल, हमर ठोर थरथराबऽ लागल, हमर हाड़ सब सड़ऽ लागल और हम ठाढ़े ठाढ़ काँपऽ लागलहुँ हेँ। हम शान्तिसँ ओहि दिनक बाट जोहैत छी वा जोहैत रहब जहन दल बान्हि कऽ प्रजा चढ़ाइ करत। एहि बातक अहाँ देखै छी हबक्कूक पोथी तकर 3 अध्याय और तकर 16 पदमे। प्रभुक संगे रहबाक अछि। अपन पोथीक आखिरी प्रभागमे हबक्कूक अपन जिंदगीक अनुभवक विषयमे बता रहल छथि। ओ पोथीके खोलैत छथि जेना कि हमरा सब देखलहुँ हेँ। ओ एहि बातक अपन अनुभवसँ बता रहल छथि आर ओ आब अपन दैहिक अनुभवक प्रतिक्रियाक सेहो अभिव्यक्त कऽ रहल छथि। की अहाँ कहियो अपन अनुभवमे एहि बातक बुझैत छी वा अनुभव कयने छी? आर हमरामे जेना से अहाँ घबराहटक साथ आगाँ बढ़ैत छी, अपना आपके गमा चुकल छी। डेरसँ डेर कोनो बात नहि, मुदा स्वयंके अभिषिक्त करेबाक जरूरत अछि प्रभुक सोनितसँ। की अहाँ कहियो एहि तरहे डेरायल छी? हमरो अहाँ ठीकसँ नहि बाजि रहलहुँ हेँ वा नहि बाजि चुकलहुँ हेँ। हम एहि बातक पक्का मानै छी जे एहि तरहक अनुभव जरूर अहूँके हैत। प्रभुक दास कहैत छथि जे एहि तरहक अनुभव हमर अछि जहन हम एकटा युवाक रूपमे एकटा युवा स्त्रीके देखबाक हेतु जा रहल छलहुँ हेँ आ जे लड़की हुनका दोसर बगलमे ठाढ़ छली वा बाड़ीमे रहैत छलीह, हुनका विषयमे हुनका मोनमे किछु नहि छलनि। ओ एहिठाम एकटा युवा मनुखक रूपमे छथि जे ओहि युवतीक संगे समय बिताबै छलाह और एहिके बादो दोसर जवान मनुख और हम हुनका विषयमे विदा भेलहुँ हेँ। की सब बात करबाक अछि, की बात करबाक चाही? दू लड़की एके चेहराके ओहिठाम दोनो बगलमे ठाढ़ रहैत आ अपन समान चेहराके ओ कवायद कऽ रहल छली। जे हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखै छी जे ओ ठगैत छली आर धन्धा सेहो किछु दिनसँ केनाइ आरम्भ कऽ देने छली। ई बड अजीब अनुभव छल जाहि बातसँ हम बड डेरा गेल छलहुँ हेँ। हबक्कूक कहैत छथि जे कँपकँपी हमरा हाड़मे समा गेल अछि। ध्यान दियौक, हबक्कूक बाजि रहल छथि कि कपकपी हमरा हाड़मे समा गेल छल। एकर अर्थ भेल जे उठि कऽ ओ ठाढ़ भऽ जाइत छथि आ एहिठाम परमेश्वरक नजरिसँ स्वयंके खसेबाक प्रयास नहि मुदा स्वयंके मजबूत करबाक प्रयास करैत छथि और हुनका किछु बातक इशारा सेहो भऽ रहल छनि कि अहाँ उठि कऽ ठाढ़ भऽ जाउ आर हम तऽ अपना आपमे काँप रहलहुँ हेँ। एहि बातक ओहिठाम ओहि विधामे बताओल गेल अछि जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम हबक्कूक पोथीमे देखै छी। जाहिसँ हम अशान्तिक दिनमे आरामक पाबी। ओ तऽ वएह परमेश्वर छलाह जे अपन न्यायमे अर्थात अपन न्याय काल धरि एहि विधामे रहल छलाह और ओ जेना चाहैत छलखिन तेना ओ करैत छलखिन। बा ई काज मनुखक लेल बड कठिन छलनि, बड विकट छलनि। जाहि काल धरि परमेश्वर ओहिठाम नहि रहताह ताबे धरि मनुख ओहिठाम किछु नहि कऽ सकैत छथि। आ हमरा सब 17 पदक देखब, किएक नहि अंजीरक गाछीमे फूल नहि लागैक आर नहि दाखलतामे फल लागैक आर जलपाईक गाछसँ मात्र धोखा पाओल जाइक आर खेतमे अन्न नहि उपजैक आ खेरशालामे अर्थात भेड़शालामे भेड़ बकरी नहि रहैक आर नहि ओहिठाम अर्थात बथानी पर गाय बैल रहैक। एहि बातक हमरा लोकनि देखै छी हबक्कूक पोथी 3 अध्याय तकर 17 पदमे। हबक्कूक कहैत छथि जे गाछ सबमे फल नहि लागैत आ नहि अंगूरक खेती होइत आर नहि जलपाईक पेड़सँ खाली धोखे होइत। एतऽ एहिठाम बता रहल छथि कि परमेश्वर न्याय करबाक हेतु आबि रहल छथिन। केओ ई नहि बुझैत कि हुनक न्याय नहि कयल जेतनि। परमेश्वरक मान्यता इएह छनि। परमेश्वर सदाकालक लेल छथि आ परमेश्वर सदाकालक लेल एहि धरती पर रहताह, अर्थात हुनक राज रहतनि। भविष्यवक्ताक स्थितिक विषयमे जेना हम आरम्भमे अहाँके बाजने छलहुँ हेँ, कने देखब। एहिठाम देरी होमयवला न्यायक बादो हबक्कूक ई कथा कऽ रहल छथि, अर्थात एहि बातक बाजने छथि आ एहि बातक करैमे ओ सफल सेहो भऽ गेलाह। एहिके बादो हम प्रभुक कारणे आनन्दित आओर मगन रहब। कने एहिठाम हबक्कूक देखियौ, ओ की कहै छथिन कि एहिके बादो हम प्रभुक कारणे आनन्दित आओर मगन रहब आओर अपन उद्धारकर्ता परमेश्वरक द्वारा अति प्रसन्न रहब। प्रभु परमेश्वर हमर बलमूल छथि, ओ हमर पाँवके हिरणीके जकाँ बना दैत छथि, ओ हमर अर्थात ओ हमरा ऊँचा स्थान पर चलाबैत छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी हबक्कूक पोथी 3 अध्याय तकर 18 आर 19 पदमे। एहिठाम हमरा सब प्रधान बाजा बजबयवलाके लेल एहि तारवला जे गीत अछि, अर्थात तारवला वाद्य यंत्रक ऊपर बजबयवला ई गीत अछि। एहिठाम ओ एहि तरह कहैत छथि कि प्रभु परमेश्वर हमर बल मूल छथि, ओ हमर पाँवके हरनीक जकाँ बना देत, अर्थात बना देने छथि, ओ हमर ऊँच स्थान पर चलाबैत छथि, अर्थात ओ हमरा ऊँच स्थान पर चलाबैत छथि। परमेश्वर सँ जे केओ प्रेम राखैत छथि, परमेश्वर हुनका कहियो बिसरोता नहि, कहियो छोड़ता नहि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि अब जे केओ हमरा डोरी पर छथि ओ हमर छथि। ई हम चाहै छी जे अहाँ एहि बातक बुझी, अर्थात एहि बातक बुझि जाउ जे परमेश्वर हमर शक्ति आओर आनन्द छथि। अर्थात जाहि दिनमे अहाँ वा हम रहै छी ओहि दिनमे परमेश्वर शान्ति आ समृद्धिक वादा नहि कयने छथि। हमरा सभक लेल बहुत किछु बातक लेल वादा कयल गेल अछि। हम एकटा पत्रिकाक बड़ तुरन्त ओ कूड़ादानमे फेक देलहुँ हेँ, किएक तऽ ई तथा कथित मसीह संगठनक पत्रिका छल, जाहिमे बताओल गेल अछि कि जे जँ अहाँ प्रार्थनाक द्वारा एहि सभटा बातक प्राप्त कऽ सकलहुँ हेँ। पत्रिका कहैत छल जे परमेश्वर अहाँके समृद्ध बना देत, ओ अहाँके स्वास्थ्य देताह आर ओ अहाँके सब किछु देताह। हमर मित्रवर, परमेश्वर एकटा चमकऽवला दीपक जकाँ नहि, मुदा ओ प्रशान्त रहऽवला सेहो एकटा महान मुद्राक जकाँ छथि। एतद अहाँ बाजि सकलहुँ कि परमेश्वर बड़ कठिनताक साथ अहाँके लऽ जा रहल छथिन। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। दोसर दिन पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।